कोइ नहि छी एखन एक बेर बतिया लै छी हेलो हँ केहन छी हमहूँ ठीक छी ये काल जे फोन नहि कयली बाप रे हमर साउसो अङ्गनेमे रहै बादमे नहि गेल रहै हँ हमर घरोवला बकलेल हा घरेमे घुसियायल रहै भरि दिन दूरो दरवाजा जाय तब ने हम फोन करी अहाँके अच्छा कोनो बात नहि छै तमसाउ नहि अखन कयली हँ ने अखन कोइ नहि छै अङ्गनामे नीक जकाँ अहाँसँ गप करब भरि पेट अच्छा ई कहू अहाँ नीक छी ने आँय हमरो अहाँके बड्ड याद अबैए लेकिन की करू हमरा अथी बकलेल हँ से हमरा नसीबमे ई बकलेलहे बथायल रहै तऽ भेट गेलै की करियै लेकिन अहाँके पल पल हमरा याद सतबैत रहैए हमर हमर याद अबैए अहाँके हमर याद जे अहाँके अबै तऽ अहाँ हमरासँ भेटे नहि अयती डेढ़ महीना ला हम गेल रही अपना नैहरा आ ओतऽ गेली तऽ हम डेढ़ महीनाके प्लान एहि लए बनेली कि हम एतऽ रहब तऽ अहाँसँ भेटब रोज लेकिन मालूम पड़ल कि अहाँ दिल्ली चलि गेली तऽ हम चलि अयली लेकिन बड्ड याद अहाँके अबैए कहू किछु आँय सुनू ने मेला जे लागऽवला छी ताहिमे अहाँ आयब हम सब दिन मेला देखऽ थोड़ी जेबै हम अहाँसँ भेंट अहें करऽ केकरा जरा फोन करे छह तू जायब। मायके फोन आयल छै हँ माय माय के फोन रहता ओइ कोना ओइ कोना जाइ छह से डिठे दानी हमरा लग फोन करबह तऽ कथी हेतऽ ओइ कोना ओइ कोना ओनहर ओनहर काम धंधा जमे छोड़ काम कऽ। धंधा कऽ लेलियै माय कोन काम भेल है भेल है सब एकोटा किछु काम सब किछु कऽ कहाँ लेलियै लाबऽ तऽ केकर फोन है ककरो ने माय के फोन छलै माय के काटि फोन गेलै। हट घड़ी एकरा आबै है ओइ कोना ओइ कोना ओइ झिझिर ओइ झिझिर फोन केने घूमै है कटि गेलै राज माय। काज पर कोनो मतलबे नहि है सब तू ही एगो आदमी छ है नहीं है हमर बेटा पसंद तऽ जा ने कला ने कैला छ तू है फालतू झूठे किया के। बजै छी अहाँ मे हमरा पसंद किया नहीं रहत हम अपना नैहरा ससुरा नहीं बतियाउ बतियाबा तऽ सोझा सामने ने बतियाए है कि कोना की से भेलै की भेलै की भेलै गे अब अहीं कहू हमरा नैहरा के फोन आयत तऽ हम गपो करे में कोनो अथी छै हाँ, तऽ नैहरा के फोन आय तू बुझै छी फोन पर रे बौआ तू किया ने गेलही तू तऽ चरिया चरिया जाइ छी दिन बेसी ओइ कोना बुझै छै। ओइ कोना ओइ कोना फोन केने घुमे तू मोबाइल में ट्राई करही तऽ अरे बा पढ़ल लिखल लोग छै कोनो आदमी के फोन आबै छै एकरा माइये के एकरा मौसिये के तऽ तोरा माय एते के घर फोन छलैया दे सुनी तऽ माय के फोन छलै माय से नहि कए सकैया मैं करतौ तऽ तू नंबर चिन्ही ना तू तऽ छबक ने अंधा तू देखी ना पहिले अहूँ के भरोसा नहीं होइया ए, कहै छियै तऽ हमर माय के फोन आयल रहै तऽ तऽ तू देखी ना मैं के रहै तऽ ऐ कोना ओइ कोना ओइ कोना जब मैं कहतौ तऽ हमरा लग बतियेतौ तऽ हम ओकरा फांसी देबा और तर गे अंगना में कोई नहीं रहै छै तऽ हम असगर काम धंधा ओरिया लै छी तकरा बाद बतियाइत रहै छी माय से बतियाइत रहै छै माय आरू सब बतियाइ छै एकर काका आरू छै दिल्ली मे तऽ? एकटा छै पटना मे रेलवे स्टेशन पर नौकरी हाँ, करै टिकट कटै छै छै सुनै छी तू सुनै छियै हम बड़का बड़का हाकिम प्रोफेसर के बेटी आ पुतहु है तऽ कहियो लात मारि देतौ आ चलि जेतौ तब हमरा भी गवाही करे देखियौ ले तऽ केहन केहन गप माय करै ए, छथिन हमरा कथी ले लात मारते घर वाला के लात मारे से ने, लोग घर तू वाला के देखत रही ना मारतौ कि ना केकरा जरा करे है से तू मोबाइल में चेक करही ना हम तऽ कुछो ना बुझै छी ए, तोरी तोरा माय गे तोरा एना शंका पर शंका किया है जाओ हमरा शंखा हेतै ना फोन होतै मतार के बहिन के तऽ हमरा लग गप करतै सासु लग लोक के पुतहु गप करे है तऽ सासु कथी कह दै है आ कोनो प्राइवेट गप होइ छै कोनो एकांती गप होइ छै माय गे तमसेबही तब हेतै नया धया कनिया छै एलैया नीक नहि लगै छै मन अखनी ओतै छै रसा रसा बसतै रसतै तब ने हेतै एना खिसियेबी तब हेतै अच्छा तू कन्हा पर लऽ ले मुँह गार चमकै है ओकर तू कन्हा पर लऽ ले कहियो तोरा लात मार के चल जेतौ तऽ हमरा नहि अब जस दिहे ए, हम चल तऽ चोरिया चोरिया रहै छी जो लऽ कऽ बाप रे बाप सच सारा सुन दिन हमरे पीछे लागल रहतो बुढ़िया देखी तऽ आब तमसा गेलै न अगे कोना गेली गे देखी तऽ आब कहना कथी कहै छै देखी तऽ तमसा गेलै न देखी दे न की करबै आब ओकरा हम? जो ना बौआ, तू मोबाइल में चेक करिहे हमर बात। तू नहीं पतियाइ छिही तऽ नहीं पतियाइ छिही हमर बात तऽ हमरा नहीं कहिहे। जो तू बुझै सुझै छी, तू ओहि मोबाइल में चेक करिहे केकर फोन अबै है, ओहि कोना जाइ हो, ओहि कोना जाइ हो, ओए ने तब सुनू हमरा ये। कहिहे। एने सुनो ना ये। हाँ, की छै? एने आउ ना। हाँ। साँझे ककर फोन आयल रहे? माय के। तऽ माय के फोन आयल रहे? माय गे। हाँ, कह ना। आ तोरा जे हम कतऽसँ फोन करबो तऽ दोसर गोटा के संग के हेता? दोसर गोरा के केला शंखा हेतै? केकरो लग हम रहबै आ हमर बेटा के फोन औतै, हमर घर वाला के औतै, बाप के औतै, मतार के औतै, तऽ वही फोन करबै तऽ लोक हमरा कथी कह लेतै? हँ, तऽ ई अंगना नहि छै तऽ आ कथी हम छै? झिझिर दुआरि पर कोना बजा छै। खेबै, ओहि कोना ओहि कोना, तऽ लोक नहि कहतै? एकटा बैस के गप करै ओहि छलियै। ठिना बैस कऽ गप करैत रहै छै तऽ। भने वही बैठ कऽ गप करहो, राज काज एकोटा नहि करऽ दही आ गप करऽ दही। ले तूहे कन्हा पर ले, हम जाइ छियौ। अरे तोरी, अब एना करू, फोन याद माय के सोर पारि कऽ कहबै फोन ई उठेबा, ई उठेबा, तऽ तेना अगर कहत तऽ तेना तेना कऽ फोन उठाउ। नहि बुझै छै बूढ़ सूढ़ आदमी जे शंका शंका। अपना आरके तऽ दुनू गोटाके प्रेम छेबे केलै। ठीक छै। ना। ठीके छै। हेतै, हम आबै छी। ठीक है, आब। फोन आरो आबै छै तऽ ओते एकान्तेमे करबै, ओ नहि चलबै। बुढ़िया जखनी देखत तखनी साइड साइडमे करी बाते ने। अहाँ बुझै छियै। ठीक छै, लिए। आइ काल्हि बुढ़िया बुढ़वा सबके खाली काम काम काम। से ने, काम धंधा तऽ सब ओरियाइए लै छियै। अहाँ तऽ पढ़ा तकरा बाद मन नहि लगैत रहैए ने तऽ भौजीके कहियो कहियो मायके फोन लगा लै छियै, वएह गप करैत रहै छी बैसल। लेकिन अहाँके माय हमरा देखऽ नहि चाहैत रहै। अरे, माय नहि देखै छी तऽ की हेतै? अहाँ देखै छी ने नैन मिला कऽ। हँ, से तऽ अहाँ बड़ नीक छी। एनिया ने, बाप रे गो, लाखों तऽ सुन्दर कते छी। लेकिन सुनू ने, फोन आबे ने। नीक छी। फोन आबे ने। हाँ। लेरो चुबि गेलै। फोन आबा। हाँ। शांत शांत में एकांत एकांत में रसे रसे फुसुर फुसुर गप करी की? ठीक छै। ये करू। वाह, जका घर वाला तऽ लोक सबके दिए। हमरा तऽ कहै छी, हम तऽ जेना लगै छी घी मलय क्वालिटी क्वालिटी कते छै एगो हमरा कन्या के। अगर जी एगो कन्या लाख बरिस लाख बरिस लाख बरिस करू, खाब के करू फोन, खाब के खाब के करू। गप नहि करबै तऽ जीबै केना रे कोढ़ी बा? हेलो हेलो, देखियौ घरमे टावरे नहि मिले। हेलो, हाँ हेलो, हाँ बाजू ने, की कहली? बाप रे, हम अहाँके फोनके इंतजार करै छलियै। हाँ, हे कहने से न बुढ़िया धोछिनिया हमरा काल्हि कन पकड़ लेने रहे, लेकिन हमरा घरवाला के जे बजा के लऽ आयल तऽ कहली कि अपना मायके फोन केने छलियै या माय से गप करै छलियै सब काज कऽ के। हाँ, की कहलियै? अहाँ दिया ओकरा जीवन में पतो लागऽ वाला जी। अरे बाप रे, कते नीक, हम तो सिनेमा देखऽ जाइ छलियै एक कुमार में की आँय। हमरा सब किछु मेला में के दही चूड़ा आ एते बड़ बड़ चॉप सेहो याद यऽ। अहाँके याद तऽ हमरा जिंदगी के एकटा हिस्सा बन के रह गेल छी। सुनू ना, कहलियै कि लेकिन अहाँ भेट आयब कि नहि आयब से कहू। आ हाँ, बाप रे, हम दुनू कोई खूब मस्ती करब की। और कहू, आइए ना। ओ जाता छी घुसका देलियै इम्हर, जोड़ा के ना गप करऽ पड़ै छै। ओ बुढ़िया नटिनिया जे छै से ढुका लागल रहै छै। हँ, तऽ इम्हर बतियाइ छी। की कहलियै? आइ हे, ओहि दिना तऽ असोरा पर बतिया छल, आइ काल्हि कोना मे एल ह? चाची, फोन राखै छी, बाद में आँय? करब। सब दिना तू हमरा ठकै छह, ओना के कहै छह, से हमर बेटा नहि कुछ बुझाय ताहि दुआरे नहि है। न, ठगै नहि छै चाची, हमर फोन कैले छलियै हमरा तब चाची। ओहि कोना मे केला गेल छल ह गे? ओ हमर चाची। चचेरी बहिन के देखा देखी छी ने तो फोन करने चली कि लाली नहीं अबै, तो गप करे छली। टावर नहीं पकड़ली ने, मैं ओतऽ चलि गेलियै। ताहि दुआरे ओहि कोन में जाइ छै ना, ओहि असोरा पर पकड़लियै तऽ कोन में नहि कुछ बुझात, आब हमे तू छकबै छ। घर में टावर नहीं रहै छै माय। टावर नहि रहै है, आइ नहि टावर रहै है, काल्हि नहि रहै है, कुछ ई छके नहि घुमै है। अब हिन छगाइत रहै है छथिन। हमर बेटा नहि निमन है ताहि से तू एना करै छ। नहि, एहन किछु नहि। सुन्दर ताहि कऽ तोरा एना लिअ, तब तोरा बाप माता रहे देश में बियाह कऽ देलका ओहि देश छोड़ि कऽ। तू एहना करै छलह ओहि देश में। हिन गलत सोचै छथि माय, एहन किछु नहि छै। दही चूड़ा चीनी अचारियो हमरा नीमन लगैया के दिले। देखियौ ने, हमर काकी फोन केने छलै, हमर चाची। हाँ, हाँ। चाची। हाँ। बेला वाली। बेला वाली। बाप रे बाप, मुंह जे लगत रहे छै चाची के, बेला वाली के। हाँ। तीन कोन में जेना सिंगर हारा रहा। दूर। चाची के फोन। चाची के फोन हेबे नहीं तोरा छुबैत रहतौ, आ तू सब दिना कहिया बाप के है, कल भाई के है, परसू चाची के है, वएह कह के देश में ओकरा बियाह कऽ देलकै। अते सुंदर ताहि के लऽ लिए से, आ सुंदर की के व्यवहार है यहाँ। कहै छलियै हम अधला कऽ देला तऽ कऽ देलकै सुंदर की, तऽ ओहि सुंदर की के व्यवहार केहन रहतौ? देखियौ ना गे, आखिर में नया कनिया गा एके बेर हमर माय एना तऽ नहि करते, मतलब हम चलि जाइ छियै तऽ ई फोन करते रे। रे देखै छी हिया। अल्लाह फरा, अरे हेलो डार्लिंग, डार्लिंग छियै हम। अच्छा ललिया डार्लिंग चिन्है छी हमरा रे सरबा? हम ओकर घर वाला छियै। अच्छा ले रख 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 डार्लिंग। मागे डार्लिंग माने की होइ छै से तू बुझी ना, हमरा जे छुपबै छी हट करी, ओकरा पूछी ना कथी के कहे डार्लिंग। डार्लिंग माने की होइ छै? डार्लिंग। ए, मोबाइल पकड़। पूछी ही ओकरा। डार्लिंग माने की होइ छै? हमरा डार्लिंग का फोन दही। 10 दिना साध के होइ छै ने, एक दिना 10 दिना चोर के, एक दिना साध के होइ छै। आइ तू पकड़ा गेलियै रह, बहुरिया छी कि तू की छी गे? डार्लिंग डार्लिंग ककरा कहै छै से हम नहि बुझलियै। बता डार्लिंग ककरा कहै छै, बता डार्लिंग, बता। बतबै छी। डार्लिंग बता। बतबै छी। डार्लिंग ककरा कहै छै बता। डार्लिंग दोस्त के। तोहर दोस्त हम छियो कि ओना और कोई दोस्त छु? के छु? न उ साथे पढ़ै छली ने से दोस्त, या तऽ हमर घर वाला छी। हम घर वाला छौ, ओना दोस्त छौ? रहै पहिने रहै। ए मागे आ बुझी ना तू। बैठ हमरा जा। कहै छलियै छोड़ दही, लव के कनिया है हमर, तऽ या बुझी ना तू, आ या पूछियो ओकरा से सुंदर की से। हमर नसीब नहीं ठीक छलो मागे गे, ढेर गे गे ढोते सपना देखना रहियौ गे म्या। कहलिए बढ़िया कनिया आबै छै घर परिवार सम्हार तै गे म्या, गई तऽ 30 मार खान निकले। ललकिया कथी के छियौ डार्लिंग? ककरा के देनिया डार्लिंग वाली? डार्लिंग वाली गे ना। बाज ना, कथी कहै छै आब हमरा? ई बोन बोरे से हमरा कथी ला कपार पर के उठा देली? एक तऽ हम उठा छप बजर खसुआ राख ना, अखनी हमरा घर में आग लागल है, आब तो फोन करै छै, राख। सुनै छी हे, हमरा कहै छली मैं लवका कनिया है, तऽ आब लवका कनिया के तू राख आ समझा, आब हमरा नहि हौ मतलब। एतऽ बैठू मागे। बाज ने। लड़ाई झगड़ करबी तऽ लोग की कहते? भरखरे भरखरे कनिया एलै, आ कनिया के हम क्या ने गेलियै, ई बनिया पनी करै छै कनिया। हमरा में की कमी छै से कह। मैं एक तरह पूरी पका दही। हाँ। एकरा छै एकर दोस्त छै, एकरा दोस्त लऽ कऽ हम दे आबै छै। बाज कथी कमी छै हमरा में? कमी किछु नहीं है। तऽ कमी नहि छै तऽ डार्लिंग के फोन फोन किया करै कहै छी छी कहै छी डर डार्लिंग के कहै फोन छी कहै छी कहै छी डार्लिंग के फोन की बात छै बता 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 जल्दी बता कहै छी जल्दी बता जल्दी बता जल्दी बता बता ई हमर माय बाप का ठकनाइ हमरा ठकनाइ एके बेर रामलाल बकलेले छै गे हाँ बता हमरा में की कमी छै ओ हमरा लए जाइ छली घुमाबऽ फिराबऽ हमरा चना चटपटी खुआबै छलैया गोलगप्पा खुआबै छला आ ओतबे नहि हमरा सिनेमा सेहो देखाबै छला हॉलमे आइ बियाह जिया से हमर भेल तहिया से एहि घरमे भनसा भात केलाके बाद टोकने टोकने हम धान उसीने छी गहूम उलाबै छी लेकिन अथी मकइ उलाबै छी लेकिन अच्छा, तऽ- हमरा कहियो कहियो हाटो घुमाबऽ बाजार नहि लऽ अच्छा तऽ अपने सिनेमा देखबै अपने गोलगप्पा खेबै अपने सिंगारहारा खेबै ना ककरा मन नहि होइ छै कि ओकर घर वाला कहियो कहियो घुमाबऽ फिराबऽ लऽ जाय तऽ हम अपन गपे कऽ के मन बहलबै ना छै हाँ कह ना एना कर एकरा बाप का समाज दही एकरा गोलगप्पा खिबे वाला घर वाला चाही एकरा सिनेमा देखबे वाला घर वाला चाही हाँ ई खेती पथारी करे वाला घर वाला नहीं चाही हाँ ई गोलगप्पा ओना तऽ हमरो गलती छै हम क्या कहलियै या अहाँके गोलगप्पा खिएना चाही सिंगरहारा खिएना चाही कहियो कहियो हाँ कहियो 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 तऽ छोड़ दही ना कहियो से कहियो तू कहता है ओकरा ने तऽ वह कहियो कहियो लऽ जैता हमरा कहली न किया ए कहली न किया गोलगप्पा वाली भी ना हाँ बाज ने हम नहीं रखबे एकरा नहि गप करबै आब ककरो नहीं नहीं हम नहीं रखबो तोरा नहि करबै हम गोर लगै छी तू जो निकल हमरा एहिठिना से निकल। नहि जायब नहीं रखबे हम एकरा में आगे तोरा पहिले से कहै छलियै ना बुझै छलियै तऽ आब समझा के रखी ना केना के रखबीही से आब हमरा के गवाही धरै छै आब तू रख जेना के रखबे तेना के जाइ छी हम खेत पथार ए नहीं सुन ए बढ़िया है ले कह ना कथी कहै छै के करलकै बियाह के करलकै तू करली ना तऽ हम जे कका आनलियै तऽ हम तऽ ओकरा निमन से रखै छलियै सिखबै छलियै कहै छलियै डर होतियै तऽ अखनो नहि करतियै फोन तू केना कहै छलही बाप मतार जोरे करैया तऽ कन्हा पर तऽ लेली तू हम उतार केने दैके। गेलियै रज विद्या सब हरी चोर विद्या होइ छै तऽ ई तऽ चोर विद्या पढ़ि कऽ आयल छै गोलगप्पा वाली गे गोलगप्पा नहि खिबै छियै हम कह देलियो आब तू लऽ जो या राख जेना के दऽ अभी या चाहे राख हम आ तोरा तू जो नहि हौले हौले देखबिही हम तोरा नहि ले सामान तामान ले तोरा गोलगप्पा वाला बर चाही निकल ले सामान ले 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 सामान निकाल सुनू ने हमरा से गलती भेलै हम नहीं छै गलती में हमरा गोलगप्पा नहीं देखिया सिलेमा नहीं दे देखा ठीक छै नहीं ये किया, लेकिन सिलेमा एहन वाली गलती हम नहीं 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 करबै। हम नहीं रखबो हम नहीं रख लियो तोरा सुनू ने नहीं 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 हम नहीं रख लियो गोर लगे छी रह दिए ना चल सामान पैक कर सामान पैक कर गोलगप्पा वाली गे सिनेमा देखबै छलै या गोलगप्पा खिबै छलै कुमारमे जते गोलगप्पा खेला कि गोलगप्पा कि घोलगप्पा खेला सिंगरहारा चाउमीन अंडा खेला आबो जे छै बियाह भेलै तऽ आबो तऽ लाइन पैना छै तोरा खेला हाँ तोरे टा फोन छौ एके बेर बकलेल बुझै छी बकलेल घरवला के फायदा उठबै छी गे कतऽ ने काम देतौ सात जनम मे तोरा पिलुआ खान मे जनम हेतौ आब नहि करबै आब नहि ने करबी कहियो जीवन मे नहि करबै झुक फोन ला फोन ला फोन फोन ला के फोन आते फोन ला मैं के फोन दे दो हम बात करबे हर दिन से सीख ले पति पति है छे परमेश्वर है छे आ नहीं डुप्लीकेट परमेश्वर सब पाछू बौआल फुरबी गोलगप्पा वाला सब ला सात जन्म जन्माबी तैयो न ठीक रहबी याद रखना रह ऐसा चालि सुधारि ले। ठीक छै। गोलगप्पा वाली गे, मुँह नहि दैया मोन देखे गे गोलगप्पा वाली के। बजर खसुआ लेचुबा कही के रे, हमरा नसीब में लेचुबे बसाल रे। नमस्कार। अपन पति परमेश्वर अछि। पति के सेवा नारी का सबसँ बड़का भारी उपलब्धि छै, तैं पति के परमेश्वर समझ कऽ सेवा करू, पति संगे गद्दारी नहि करू, नहि तऽ बहुत हाल खराब हैत। धन्यवाद।